नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी। आजुक किछु मुख्य खबर अपने सबके समक्ष अछि। सबसे पहिले मधेपुर कोसी आई पर विधायक सह पूर्व मंत्री नीतीश मिश्रा आम लोग के समस्या के सुनलनि, आम जनता के समस्या के समाधान के सेहो देलनि आश्वासन। किसानक आर्थिक स्थिति सबल करे के लेल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कृषि कानून अने के काज कला। ई कानून किसान के लेल भविष्य में वरदान साबित हैत। ई गप झंझारपुर के विधायक सह पूर्व मंत्री नीतीश मिश्रा शुक्र दिन मधेपुर कोसी आईवी पर कार्यकर्ता के संबोधित करैत कहला। ओ कहलनि जे झंझारपुर विधानसभा के विकास के मामला में राष्ट्रीय पटल पर देखऽ चाहै छथि। एकरा लेल हुनका से जे किछु बनतै ओ ई करता। कोसी निरीक्षण भवन पर ओ आम लोकक समस्या के सुनलनि तथा यथोचित समाधान के आश्वासन सेहो देलनि। श्री मिश्रा कहलनि कि आइ बिहार के विकास के चर्चा देशेटा में नहि विदेशों में भऽ रहल अछि। सीएम नीतीश कुमार के नेतृत्व में एनडीए सरकार विकास के ओर अग्रसर लगातार भऽ रहल अछि। एम्हर आम लोक सँ रूबरू होय सँ पूर्व भाजपा प्रदेश उपाध्यक्ष नीतीश मिश्रा पूर्व प्रधानमंत्री भारत रत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी जी के जयंती पर हुनकर फोटो पर माल्यार्पण कऽ श्रद्धा सुमन अर्पित कयलनि। ओ कहलनि जे वाजपेयी जी आदर्श पुरुष संग महामानव छलाह। आइ भाजपा हुनकर जयंती सुशासन दिवस के रूप में मना रहल अछि। दुनू कार्यक्रम के मौका पर दिवाकर झा, सुधाकर झा, विष्णु प्रसाद टिबरेवाल, सियाराम शाह, कमल नारायण यादव, आशुतोष झा, देवानंद झा, दधीच मिश्र, लालेश्वर प्रसाद सिंह, संतोष झा, बबलू झा, जीतन चौपाल, बम बम झा, कमलेश झा, पंचानंद झा, सत्यनारायण अग्रवाल, कपिलेश्वर मंडल, विकास झा, रामबाबू झा, अशोक झा, विवेक झा, नंद कुमार महतो, चंद्रकांत सिंह सहित एनडीए के अनेकों कार्यकर्ता मौजूद छलाह। ओतहि सुशासन दिवस के रूप में वाजपेयी जी के जन्मदिन मनायल गेल। भाजपा कार्यकर्ता मधेपुर अस्पताल के मुहैया करेलनि 25टा कंबल। मधेपुर भाजपा उत्तरी मंडल के कार्यकर्ता सब पूर्व प्रधानमंत्री भारत रत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी जी के जन्म दिवस के अवसर पर सुशासन दिवस के रूप में मनेलनि। एहि मौका पर भाजपा कार्यकर्ता सब मधेपुर पीएससी सह रेफरल अस्पताल पर इलाज के लेल अबैवला मरीज व परिजन के उपयोगक लेल पीएससी प्रभारी डॉक्टर अफजल अहमद के 25टा कंबल सुपुर्द कयलनि, ताकि ठंड से राति में अस्पताल में अबैवला मरीज के बेड पर उपयोग भऽ सके। मौका पर दीपक कुमार झा, दिलीप मिश्र, सुभाष झा, सुरेश यादव, नर्मदेश्वर पासवान, मुरारी झा, अरुण पासवान, संतोष झा, सत्यनारायण अग्रवाल, मनोहर पासवान, घनश्याम झा सहित कई कार्यकर्ता उपस्थित छलाह। ओतहि खाता में रुपया अयला पर किसान के चेहरा खिलल। कृषि सम्मान निधि योजना के भेटल लाभ। प्रधानमंत्री कृषि सम्मान निधि योजना के तहत किसान सबके खाता में नया किस्त के हस्तांतरण के मौका पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के संबोधन के सीधा प्रसारण प्रोजेक्टर के माध्यम से स्थानीय टीपीसी भवन में शुक्रवार के कयल गेल। एहि दौरान देश के 9 करोड़ किसान के खाता में 18,000 करोड़ के राशि भेजल गेल। किसान के खाता में 2-2 हजार रुपया पहुँचे से हुनकर चेहरा खिल उठलनि। ओतहि पीएम के संबोधन सुनय के बाद किसान सब कहलनि जे पीएम हमर विकास के लेल काज कयलनि अछि और प्रधानमंत्री लगातार किसान के बेहतर के लेल लागल छथि। पीएम के संबोधन के सुनय के लेल बहुत संख्या में लोक जुटल छलाह। पीएम के संबोधन के दौरान लोकक उत्साह देखैत बनि रहल छल। ओतहि एहि मौका पर मधेपुर के पूर्व विधायक जगत नारायण सिंह, भाजपा मंडल अध्यक्ष दीपक कुमार झा, दिवाकर झा, मुखिया सुभाष झा, रसिकलाल चौपाल, राम आधार चौधरी, चंदन प्रसाद प्रभाकर, सूर्यनारायण भारती, मोहम्मद शकील अख्तर, उमेश प्रसाद मंडल, जयकृष्ण प्रसाद, प्रभाकर झा, सियाराम महतो सहित अन्य कृषिकर्मी एवं किसान उपस्थित छलाह। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित है किछु नव खबर के संग। ताबत देखैत रही मिथिला 24/7। जो खबर नीक लगैत हुए तो वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तो कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।